देखी तऽ एते मेहनत कयलाके बाद ई एतनी ही प्याज निकललै ई भुटकिनमा भुटकिनमा तो कहे ना घर संसार ठीक नहीं होय है तऽ एहने होय है कतौ से उन्नति प्रगति नहीं है धंसते जाइ छी घर के मरद मानुस नीक रहते तहन न घर के गार्जियन है एक नंबर के दर पीबा तो कतौ से घर के उन्नति प्रगति हेतै पराय और के देखै छियै दिन पर दिन कोठा पर कोठा कोठा पर कोठा आ अपना तऽ देखै छियै भाड़ा के घर में 2000 2500 तीर के रहै छियै। तो देखी भंटा के धऽ देलकै। एक बिहाने गेल है ई चढ़बा की जाने गेली कोन कुत्ता के मूत की भैंसी के मूत पिए लगले रस्ते पहिरा कोरी फुट्टा कह के मोरो नहीं जाए है चरबा। हमरे दिमाग में दुख दियाला रह गेले, हमरे कपार में सटा गेले, की जाने गेली कत मर गेले। आ मेरे रस के कमर तूने पहली नजर नजर से मिलाई मजा आ गया। हमरे चरवा तोरा तो मजा आबै हो ने दारू पी के, हमरा सब के तो सजा होय नहीं देखै छी। देखी ओना नहीं कर, दारू एक भरे पीने छलियै अखनी नशा उतरि गेलै। ढौआ हो तऽ ला ने कनिका अबै छी ला ने। कतऽ से लैया ढौआ? बेच दिए किडनी बेच दिए, कतऽ से लैया ढौआ? एना कैला बजै छै है, हमर कमाइ नहीं है घर में। कथी कमाइ है? ला ना ढौआ ला ना। ढौआ लेबै? हाँ। कि प्याज खाओ? प्याज खाओ, दारू नहीं पीबू, प्याज खाओ। ला ना 20 30 रुपया दे ना। कतऽ से दिए? उ वा गमाय गमाय केहन हवा हुंडी चलि एलै देखी त। वही दुआरे कहै छियौ 20 30 रुपया देबे, एक बाजी आरो एक पैक लगा लेबै बस भऽ गेलै। कोनो आठा बजर गिरो किम्हरो आगि लगो बजर खसो हमरा कोनो मतलब नहि। ओते बार तो ककरासँ बतियाइ छै कतऽ जाइ छै हम पूछै एलियै वा। हम ककरा से बतियाइ छी? नहि कैला तऽ लाज हम नहि हौ। मुँह सम्हारि कऽ बात बात से तो तोरा लाज नहि अपन घर वाली के ना कहै छै? एक तऽ अपने दारू पी के छिछियाइत रहै छै। घर वाली यदि बाघ वाली भऽ जतै तऽ लोक कहतै नहि बाघ वाली से कम छै तो। रे हम ही छियो से तोरा सन दर पीवा कोर फुट्टा लगन रहै छियो, दोसर गला रहती तऽ लात मार के भगा देती गारि पर। चुप गए, जे लात मार तकरा उहे लात तोड़ के मुँह ने धोइस देबी हैं। कहै तऽ हम पैसा कतऽ से लेबै? कथी गाछी है पैसा के 1000 या 500 या तोड़ के लाके दी हल्ला तोरा? नहीं करना, चूड़ी पेन्ह लागी जे ढौआ रखने रहे से ला। नहीं है हमरा ला, हम चूड़ी किन लेने छियै। आ देख ले हमरा जे मन पीतेलौ ना तऽ कतौ जाके मरि जबो से कहि दै छी। से नीक हमरा मंजूर, मरि जो कम से कम हमरा आराम तऽ भऽ जतै। आइ एहन जिंदगी जिए से नीक तऽ तू हम विधवे भऽ जेबै तऽ नीक। आइ जकर घर वाला दर पीवा रहतै, जकर गार्जियन एहन रहतै, जिम्मेवारी नहीं रहतै, आइ से मौगी कथी करतै? कथी के जिम्मेवारी? कथी के जिम्मेवारी? ए एकटा जे तोहर कथी के? बेटा हौ ओकर जिम्मेवारी नहीं, एकटा बेटी हौ तकर जिम्मेवारी नहीं। वो जिम्मेवारी नहीं कहै छै से कहि दै छी। केना ढौआ कहै देबे छी? तऽ दे नहि तऽ कहि दै छी। नहीं केना कहै छी तू कि हम अथी एते दिन तक हम कर लेली आब तू करही, केना कहै छियै? हाँ तऽ कर न जे आँय, मन होइए कतऽ से से कर। करबै हम? जो जो उठ जल्दी से ढौआ लऽ के। न कतौ काम करऽ जाय दै देख छियै। ले हमरा नौटंकी नहि चाही अखन ते मोस के मुड़ी जकाँ मुँह थोड़ि दे। थोड़ि देबै हम, हाँ। छोड़ि देबौ। हमरा कतऽ से ढौआ लेबै? कतऽ से जाइ छै चोरी वाला ढौआ लऽ लै छी। चूड़ी किना गेलै तऽ कथी चूड़ी वाला? चूड़ी वाला ढौआ पड़ल रहतै? चूड़ी किन लेलियै। देख ले अखनी हमरा मन करैया एक पाइक खाइके आ अखनी जे नहि खेलियौ ना तऽ बुझि ले। जो ना तऽ कमाबी ना रे कोटी वाला आदमी कोरी फुट्टा जो ना कोटी लागल हौ। आय अखनी कतऽ काम होइए? कतऽ नहीं काम कतौ होइए। नहि काम होइए। ला ढौआ ला ढौआ। काम करे वाला के सब दिन काम होइए, हम कतऽ करेजी काट के लइयै? आय जे करब से कर, बुझले? हमरा से नहीं मांग, हम जाइ छियै तो। गे दैया गे दैया 10 20 रुपैआ लागी ओना नरछड़ा के भोगी मन तऽ करैया कखनी एक पाइक लगा ली। की करू कुछ न फुराइए। ओहिना माटि रखने है चाउर रहते तऽ लऽ जैतियै। एना करै छी ई आइडिया में ई आइडिया प्याज बेचेंगे या दारू पियेंगे? प्याज बेच लै छै, एते प्याज बेच लेबै तऽ एक पाइक भऽ जेतै। नहीं है बौआ छरो नहीं है घरे। एक पैक में ये प्याज दऽ देबै आ पी कऽ चलि अबै। गे दैया गे प्याज ये प्याज एक पैक में पूरे प्याज ले जाए जा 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 जतबे रुपैआ देबै ओतबे रुपैआ ने प्याज एक डेढ़ किलो अंदाज प्याज है ले जाए जाओ एक पैक के नहीं जतबे रुपैआ देबै ओतबे ने प्याज यमल के प्याज यमल के प्याज ले जाए जाओ अभी अगर रस्तो नहीं सुझाई ये प्याज एक पैक में पूरा प्याज ले जाए जाओ ये यमल के चीज है प्याज सब्जी भोरे भोरे पी के तू पिए का ओहिमे टहला के लिया रौदा में चमड़ा लगी है चमड़ा देखिए प्याज है प्याज हाँ ये एकदम बढ़िया प्याज है कते रुपया में देबा एक पैक एक पैक हाँ एक पैक दऽ देना सब सब जा जा बीस बीस रुपया ला 20 रुपया में लावा धरा हैं? धरा ना दौआ धरा ना दै छियै ने दौआ ला दौआ भैया ला लावा लावा ना जल्दी देखा तोरा से मान लेलिए 20 रुपया में आ हम बाजार में जाके 40 रुपये किलो बेचबै हम व्यापारी छियै बुझलियै ने कतबो महगा भेल केना भेल ई बात चुपे रही ककरो नहि कही हमरा कोन मतलब कहिया कहबै हम हम जाइ छियै हो एकटा बात कहिया कथी तू दिन के ओते दारू नहि पिय तऽ हलाक भऽ जेबह दुनिया में है कि हाँ हुई महंगी बहुत ये शराब के थोड़ी थोड़ी पिया करो हाँ एनाहिते पिया कर थोड़ी थोड़ी प्याज कहाँ यौ हैं? प्याज कहाँ है प्याज कते मेहनत से ओ कनका 5-7 किलो प्याज भेल छलै आय ढोल हाँ हम जाइ छियै यौ यौ हाँ अहाँ प्याज ले लिअ एकरा से? हाँ। कते रुपया में 20 रुपया में my गे my उठ 2 किलो प्याज है 40-50 रुपए किलो बाजार में दे अहाँ केना लऽ लेलियौ तऽ हम अपने थोड़ा लेलियौ कल हम 20 रुपया में जमे दऽ देबौ तो तर पीबा है यौ तर पीबा कुछो करे तो घर के सारा दुआ सब सामान बेच लेने है हे भाई साहब दो दे प्याज हमरा सदर पीवा है तऽ कहिया ई अंदर पीवा जरे बियाह केलियै हमर किस्मत फूटल छलै कथी करियै ओना गला करो हे बौआ हे प्याज दऽ दिअ अपन पैसा लऽ ले हमरा घाटा नहीं लाग- चाहिए हमरा दे दे पी प्याज दे कैला हो प्याज दे बौआ हे बौआ गोर लागै छै हम दऽ दियौ प्याज यौ हे ई प्याज ला। घर के सब लाबा। सामान खा के प्याज ला। नाश कऽ देने है पैसा दियौ ना कक ओकर पैसा दियौ हम कथी के पीबै अहाँ पहिले पैसा दियौ ना घर में खाय पिए ला आइबे नहीं करे ढौआ नहीं दे हमर पैसा देबा तऽ प्याज देबा नहीं देबा तऽ नहीं देबा लिउ पैसा लिउ लो प्याज लो अत लो प्याज हे घर में खाय पिए ला नहीं है ये साला खा के सब दिन दारू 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 लो यहाँ दारू पीवा के की करे के चाही मालूम है जहर खिया के मार दू की कहू बौआ मार देती है मने नहीं माने है की कहू भगवान से डर होई है ढौओ कथी रे चोरबा कही का आइ दिन से वहन काम नहीं करियो बुझला ने ओए जाबियो गोर लागे छी बहुत बहुत धन्यवाद यानी नीक आदमी सब से प्याज दऽ देलकौ दोसर आदमी कथी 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 रउआ नहीं नहीं देबे तो मर जातै हम जाइ छियौ मर आतै मर जो कटि जो मारबो तो तोरे खैबो वैसो तीन तोरे खैबो ए ए ए ए सुन ना ए यौ शुरू भऽ गेलै एक्शन भऽ गेलै दर्शक सब देखै नमस्कार नमस्कार अपने सब देखलिए वीडियो वीडियो में केहन लागल किएक तऽ जाहि परिवारमे एहन एहन व्यक्ति भऽ जाइ छै ओ परिवारके सत्यानाशे लिखल छै एकदम ताहि दुआरे बचि कऽ अपने सब रहू आ एहन एहन लक्षण सबके सुधारऽके प्रयास करू जकर घर के गार्जियन एहन दर पीबा रहतै दारू पी के अपन फैमिली के बारे में नहीं सोचतै लाज बचा के रहतै ओना नहि हेबाक चाही। ओ ई अहाँ सबके देखाबऽ के हमरा सबके ई छलै कारण कि अहाँ सब एना नहि करब। आ घरके गीतो सामान में, आ गीतो में कहै छै पीबू जरूर मुदा पीबू कमा कऽ, पीबू जरूर मुदा पीबू कमा कऽ, यानी घर के सामान बेच कऽ नहि, एकरा जहन प्याज बेच के अरे नहि। बाबा रे। तऽ मतलब कि अपने सब यदि ई वीडियो सब देखलियै, एकर सुझाव सलाह प्रतिक्रिया जरूर देब, किएक तऽ घर परिवार चलाबऽके लेल मनुष्यके बहुत रासके टेंशन भोगऽ पड़ै छै, बेलना बेलऽ पड़ै छै जाहिसँ कि घर चलै छै। आ यदि एहन एहन व्यक्ति सबटा घरके सामान लऽ कऽ बेचबै तऽ काल्हि भेने अहाँके घर की रहत, अहाँके बाल बच्चा की खायत? ताहि दुआरे एहिमे सुधारू आ अपने सब मनोरंजनके साथ साथ हमर सबके कॉमेडी वीडियो देखैत रहू। और ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर वीडियो के लाइक करब, सब्सक्राइब करब, शेयर करब, कमेंट करब आ बेल घंटी के जरूर दबायब। बिल्कुल दबेबे करब। आ एकरा सबके कहू झगड़ा नहि करतै, खाली झट्टा झट्टी करैत रहै। आब झगड़ा नहि करबै, आब मिलजुल कर रहबै। आ हंसऽ के साथ साथे कॉमेडी में इहो देखऽ पड़लै जे की कहि रहल छै एकदम। अपने सबके बीच में, की मैसेज दऽ रहल छी। ई बिल्कुल केनाइ खराब बात छै, जेना एखन हमही केलहुँ हेँ, ई खराब काज केलहुँ हेँ, लेकिन ई अहाँके समझाबऽ के लेल केलहुँ। आ एकरा अनर्थ नहि लेब, अनेक अर्थ नहि लेब, किएक तऽ कोनो भी स्टोरी जे छै काल्पनिक होइ छै, किनको से मेल खा सकैए। एहिके संग संगे नमस्कार।